केम्हर जेबै? मिथिला हाट के तरफ। मिथिला हाट, किएक तऽ एक बेर मिथिला हाट भऽ आयल छी, दोबारा बेर अछि, की बुझलियै? ननौर चौक भऽ गेल, ननौर चौक, की बुझलियै? ननौर से अहाँके 3 किलोमीटर सीधे संग्राम, संग्राम से मिथिला हाट कए किलोमीटर? 1 किलोमीटर। 1 किलोमीटर। बस फिर अहाँके भऽ गेल शॉर्टकट रास्ता, की बुझलियै? फुल शॉर्टकट, कम समय है। गेलहुँ हमसब अखन संग्राम, संग्राम के अररिया। अररिया संग्राम। एके भेलै अररिया संग्राम। ई भऽ गेल ब्रिज, नीचा से भऽ गेल बाईपास रोड। चलि एलहुँ हमसब अखन हाईवे पर चलि गेलहुँ। कियो देखियौ। आब जा रहल छी। आब जा रहल छी कतऽ? मिथिला हाट। एहिसँ पहिले पानके दोकान पर। देखियौ, बोर्ड लग पहुँच गेली। ई बोर्ड पर लिखल छै अहाँके मिथिला हाट। बात छै तऽ हमरा सबसँ तऽ पहिले अहाँ सब आयल हेबै, कए बेरा गेल हेबै बुझलियै? तैयो हम वीडियो बना रहल छी। कियो अहाँ सब तऽ देखनैये हेबै। तऽ करब तऽ अहाँ सब लाइक कऽ देबै। खरीद के पेड़ सब लऽ जा सकै छी और लगा सकै छी, की बुझलियै? रंग बिरंग के फूल पौधा ई सब, की बुझलियै? से सब एगो उन्नति एहिमे देखलियै, नीक चीज कियो। लेकिन ई बेचे वाला है कतऽ यौ? कि उठा लिअ लऽ के जाउ, जाइत कलामे कहत अपने। रौ बहिन चोरी, रेट देखियौ यौ, वही 500-500 के एगो गाछ, जे वही 40-50 रुपैआमे हेबाक चाही, से एके बेर 300 400। मिथिला हाट तऽ पहिले आयल छलहुँ हम, लेकिन एहिमे ई अहाँके कथी कहैए एकरा यौ? बोटिंग। बोटिंग नहि केने रही, माने बोटमे बैस कऽ घुरल नहि रही, तऽ ओहो शौक आइ पूरा कऽ लेलहुँ आबि कऽ, किएक तऽ सबसँ पाछू हमही रहै छियै सब चीजमे कतहु। देखियौ पानि आइयो एहि समय मोबाइल तोबाइल जे गिरैत हेतै तब तऽ दैत हेतै, ई दैत हेतै ने? नहि देतै? ट्रेन पर चढ़लियै? नहि, ट्रेन पर नहि चढ़ली, लेकिन ई ट्रेन हमरा बुझाइए चढ़बाक चाहिए ट्रेन पर। कतऽसँ कतऽ जाइ यौ? ई ननौर चौक, ननौरे है ने यौ? ननौर चौक के ई पेड़ा जे देख रहल छी अहाँ, देख ई पेड़ा बाबा के फेमस छै, की बुझलियै? जब एम्हर आयब अहाँ सब तऽ ओ पेड़ा खा के देखबे टा करबै, टेस्ट कऽ के देखबै, की बुझलियै? बहुत नीक लागत। दियौ बाबा, चारि चारि टाके पेड़ा दियौ। अहाँके पेड़ा एहि रास्तासँ जे गुजरै छी ने तऽ रोकि लैया, की बुझलियै? नहि खेने छलियै।